कच भात किनका नहि नीक लागैए? हमरा लागैए कि सबके नीक लागैत हैत कच भात। तऽ आइ हम कच आओर भात बनायब। देखू कच आओर भात ई हम तरलको दूटा धऽ देलहुँ हेँ। एकरा बनाबऽ बहुत ही आसान अइ। आइ हम कच भात बनायब, सब गोटाके नीक लागैत हैत। तऽ एकरा लेल हमरा चाही हम मसूरीके दालि। एकरा हम 2 घंटा पहिले भिगा लेने रहौँ आओर एकरा पीस लेलहुँ, धो कऽ बढ़िआँ जकाँसँ पीस लेलहुँ। एहिमे आब 2टा हम हरियर मिरचाइ काटल मिला लेब, 1 पिंच के करीब में हींग मिलायब और आधा चम्मच के करीब में हल्दी पाउडर मिला लेब और टेस्ट के अनुसार अहाँ अपन नून मिला लियौ। और चॉप कयल हमर ई प्याज अइ से हम कनि 1टा चॉप कयल प्याज मिला लेब और बढ़िआँ से एकरा हाथसँ मिला लै छियै। एकरा 2 मिनट छोड़ि देबै। तब तक हम गैस पर की करबै, कढ़ाई धीकल लेल चढ़ा देने रहियै और एहिमे तेल धऽ देबै। देखू अभी हमर तेल गरम भऽ गेल। एहिमे अपन जेहन अहाँ कचके आकार देबऽ चाहै छी ओहन आकारसँ अहाँ बनाउ कचके। हम एना बनेलहुँ हेँ। देखू आ कचके बढ़िआँ जकाँसँ एकरा तरबै, उल्टा फुल्टा के बढ़िआँ जकाँसँ नीक जकाँसँ एकरा तरि लियौ। देखू कते नीकसँ ई तरा रहल अइ। देखू ई लाल भऽ गेल, एकदम लाल भऽ कऽ तरि लेलियै। आब एकरा निकालि देबै। एनाहिते हम सब कचके तरि कऽ निकालि लेबै। आब ई हमर सब कचके निकालि लेलहुँ। ई हमर ओहिमे बचल तेल छलै, ओहिमे हम जीर धऽ देलियै फोरनमे। 2टा सूखल लाल मिरचाइ दऽ देबै और 2टा तेजपत्ता दऽ देबै आ कनि 1 पिंच के करीबमे हींग दऽ देबै। आ ई फोरनके बढ़िआँ जकाँसँ पका लेबै, भूजि लेबै। देखू हमर फोरन भुजा गेलै। एहिमे चॉप कयल 2टा प्याज धऽ देलियै। प्याजके कनि पका लेबै, कियाकि प्याजके एकदम कलर कनि चेंज भऽ जेतै ने तब तक एकरा पकेबै हम। देखियौ हमर ई कच सब हम बढ़िआँसँ फ्राइ कऽ कऽ निकालि लेलहुँ। देखू आब हमर प्याजके कलर चेंज भऽ गेल। एहिमे आब कनि 1 चम्मचके करीबमे हरैद मिला देबै, 2 चम्मचके करीबमे धनिया पाउडर मिला देबै, 1 चम्मचके करीबमे लाल मिरचाइके पाउडर मिला देबै और सबके बढ़िआँ। ई हमर जीर लहसुन आदि और 2टा सूखल मिरचाइके पेस्ट बनेने छलहुँ हेँ, ओहो एकरा एहिमे मिला देबै। एकरा एहिमे पानि धऽ कऽ मिला देबै और सबके एक बढ़िआँसँ चला कऽ भूजि लेबै। एहिमे जीर लहसुन आदि मिरचाइके पेस्ट नीक होइ छै मिला देबऽसँ। एहि अहाँ स्वाद अनुसार नीमक धऽ दियौ, अपन स्वाद अनुसार अहाँ डालू और नीमक धऽ कऽ चला दियौ एक बेर। आ तहन 1टा कटल टमाटर मिला दियौ। 1टा कटल टमाटर मिला कऽ बढ़िआँसँ एकरा भूजू, कियाकि कचके मसाला जब तक बढ़िआँसँ नहि भुजायत तक कच अहाँके कतबो नीकसँ बनाबऽके कोशिश करब टेस्ट नहि लागत। मसाला देखू हमर मसाला भूजऽ भूजऽ कालमे पकड़ैए, ताहिमे हम कनि पानि मिला कऽ एकरा पकेबै मसालाके। देखू देखू कते नीकसँ हमर मसाला भुजा रहल अइ, तेल छोड़ि देलक। एहिमे हम आब 1 चम्मचके करीबमे गरम मसाला पाउडर मिला देबै आ बढ़िआँ तरीकासँ आब गरम मसाला मिला देलियै तऽ 2 मिनट एकरा पकेबै आ भुजबै। हमर मसाला ओना भुजा गेलै। एकरा पानि धऽ कऽ खौला देबै। खौला कऽ एहिमे खौल जायत पानि तऽ सबटा कच धऽ कऽ 5 मिनट खौलेबै, कियाकि कच धऽ कऽ जे रसमे खौलेबै ने तऽ सबटा ज्यादा देर खौलेबै तऽ सबटा कच टूटि जायत। एकरा धऽ कऽ देखू हमर कच एकदम नीक जकाँसँ खौल गेलै। देखू आओर ई आब भऽ गेल, ई रेडी भऽ गेलै, हमर कच बनि कऽ रेडी भऽ गेलै। बरसातके दिन आबि रहल छै, कोनो सब्जी नहि भेटल तऽ देखू हमर कच रेडी भऽ गेलै। तऽ अहाँ कच भात बना कऽ खाउ, कतेक नीक ई रेसिपी बनि कऽ तैयार हो गेल। धन्यवाद।